सुनलियै क्रिकेटर हार्दिक पांड्या के डाइवोर्स भऽ गेलैया। एह, कहाँ then आधा से ज्यादा संपत्ति कनिया के नाम लिखऽ पड़तै यार। रौ बहिन। यह सब दुआरे हम बियाह से संन्यास लेबऽ चाहै छी। सर के सीधे सीधे कही ना कि कतौ हेबे नहि करतौ तो संन्यास लै छै। अरे नहीं नहीं, सही में यार हमरा तऽ करबाके नहीं अछि। आब तू ही सोचही ना, हम जिंदगी भर कमाएब आ कनिया तलाक दऽ कऽ आधा संपत्ति लऽ कऽ चलि जायत। अच्छा। संपत्ति लऽ जायत तऽ लऽ जायत, मुदा 10टा धिया पुता जे छोड़ि कऽ जायत ओकरा केना पालब पोसब हम यार। अरे भाई रे, जहन तोहर बियाह हेतौ तहन ने 10टा 20टा धिया पुता हेतौ। सर तोहर बियाहे नहि हेतौ। करबाके नहि अछि। हार्दिक पांड्या के तलाक से की सीख भेटलो कि प्रॉपर्टी हमेशा माय के नाम पर आ लोन हमेशा कनिया के नाम पर लेबाक चाही। तू किछु नहि सीखै छै, लेकिन खाली इंस्टाग्राम पर रील स्क्रॉल करैत रहै छै। प्रणाम यौ बालक सब, प्रणाम। नमस्कार नमस्कार, अबियो अबियो अबियो। कारी बाबू के घर किम्हर छनि? हम सब घटकैती ले एलहुँ हैं। आउ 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 आउ। अहाँ बिल्कुल सही जगह पर एलहुँ हैं, बिल्कुल सही जगह पर। हम ही कारी बाबूजी छियै। अच्छा अच्छा, बेचन बाबू के कर्ता पुत्र कारी बाबू अहीं छियै? जी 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 जी। हम बेलवार गाम से घटकैती ले लेलहुँ हैं। अरे भाई, एतेक दिन से किया नहीं आबै छलहुँ? अहाँ के इंतजार में आँखि पाथर हो गेल छला हमर जे छै से। हमरा संस्कारी लड़का के तलाश अछि एकटा जे सभ्य और संस्कारी होय। हे भगवान। ए एकरा एहन कलयुग संस्कारी लड़का कतौ भेटबो करत? पता है भरि गांव में ककरो दुरागमन होइ छै तऽ सबसे बेसी यह कानै छै। से किया? दिल टूटल रहै छै बेचारा के, तऽ की करतै? खैर कारी बाबू, अहाँ और की करै छियै आईपीएल जे छै से देखै के अलावा? हे भगवान। की भेल कारी बाबू? अरे एकरा पहिल बेर कियो कारी बाबू कहलकै ये तऽ खुशी सम्हरि नहि रहल छै। अच्छा एकटा बात कहू, नैन नक्श बकचित्ता जना आ मुँह महिषक खुर जना रहतै तऽ ओहि आदमी के लोक इज्जत नहि देतै? इंसान के दिल साफ हेबाक चाही बस। बात तऽ सही छै, मुदा एगो बात समझ में नहीं आयल कि अहाँ हमर बुराई केलहुँ हैं या बड़ाई केलहुँ हैं हमर, से समझ में नहीं आयल हमरा जे छै से। अच्छा कारी बाबू, अपने करै की छियै से कहियौ। हम क्रिकेटर छी। क्रिकेटर? मुसहरी टोल नाइट राइडर्स के कप्तान यह छै ना? अच्छा अच्छा, वह मुसहरी टोल नाइट राइडर्स ने आओ जे मधुबनी इंडियंस के 5 बॉल से हरबैत हरबैत अपने हारि गेल रहे। है तऽ कैपिटल दरभंगा वाला सब छौरी के कप्तान बना देने रहे यार। आ दरभंगा के छौरी टुनकी वाली सबके तऽ पते अछि, खूब बेईमानी केने रहे ओहि दिन, वएह के कारण जे छै से हमसब हारि गेल रही। अच्छा दरभंगा कैपिटल वाला सब छौरी सबके किया कप्तान बनेने रहे यौ? अरे ओ सब अपने चेयर गर्ल्स बन कऽ डांस करैत रहे पूरा टीम मिल कऽ जे छै से। से किया? ओहिमे जे छै से पर डे के हिसाब से पाइ भेट जाइ छै ना, आ मैच खेलाइ में एकरा सबके बाद में पाइ भेटै छलैया, ताहि दुआरे अपन वएह में जे छै से डांसे केनाइ शुरू कऽ देलकै पूरा टीम। धौ दरभंगिया लोक सब तऽ और अंग्रेज भेल चलि जा रहल छै यार। अच्छा करिया, बियाह वाला बात के आगू बढ़बो। हाँ हाँ, देखियो घटक जी, बियाह तियाह नहीं करब हम। हम मुसहरी टोल नाइट राइडर के कप्तान छी और बियाह के बाद कियो हमर आधा संपत्ति हड़प लिए हम नहीं चाहे छी। लेकिन तोरा लग तऽ संपत्ति छौहे नहि। मुसहरी टोल नाइट राइडर के कप्तानी हमरा लग अछि तऽ वएह संपत्ति अछि हमर बस। देखियौ कारी बाबू, एना मुँह जे छै से लाल पियर नहि करू। ओना मुँह कारी छै एकर। है तू चुप ना रे, बीच में पटर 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 केने छ तान सँ। हाँ तऽ वएह कहै छलहुँ जे एना मुँह कारी पियर नहि करू, हम सब बैस कऽ आराम सँ बात कऽ लै छी। अहाँके दहेज चाही तऽ हम दहेज दै लए तैयार छी जे छै से। देखियौ आब हम अहाँके एतेक जिद कऽ रहल छी, अहाँ जे छै से हमरा तऽ हम बियाह करै लेल तैयार छी, मगर दहेज के हम सख्त खिलाफ छी, हम दहेज नहि लेब। वाह अति सुंदर विचार छै। बस बियाह में जे खर्चा हेतै ने 30-35 लाख रुपया से खाली टा देख लेबै अहाँ। 30-35 लाख? आब अहीं सोचियो ना यार, मुसहरी टोल नाइट राइडर्स के कप्तान के बियाह कोनो नॉर्मल तरीका से तऽ हेतै नहि। सही कहि रहल अछि, अरे 11 के कप्तान के विवाह भेल रहे तऽ मधुबनी से लऽ कऽ दरभंगा तक लाइट से सजा देने रहे। बाबूजी, हम ई करिकबा से बियाह नहि करब। कलर डजंट मैटर बेटी, हार्ट मैटर मच। कलर नहि देखी कि ब्लैक छै कि व्हाइट, हार्ट देखी। जहन देह कारी छै तऽ दिल तहन कारिये हेतै एकर। अपमान, घोर अपमान, मुसहरी टोल नाइट राइडर टीम के कप्तान के घोर अपमान। जलपान करे जाय जायब अहाँ सब? नहि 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 नहि, रह दियौ, मखान खा कऽ आयल छी हम सब। विद्वान लोक मखान नहि खाइ छै, शैतान लोक जे छै से। चुप करियान, नहि तऽ फोड़ि देबो खोपरान। फेर से अपमान। चुप न यार, ई की घमासान मचा के रखने छै? दलान पर से चलि जाउ हम सब या आगू बात बढ़ायब से कहू। अहाँ के बेटी काफी लंबा चौड़ा लागि रहल छथि, की करै छथिन यौ ई? कबड्डी टीम के चैंपियन छथिन। हड्डी पर चढ़ि कऽ कबड्डी खेलेतो तोहर बियाह के बाद। यार एक तऽ घटक नहि आबैया, आ एबो केल तऽ तेहन सब ने पहुँचल। रे भाई रे, तू सब एतऽ की कऽ रहल छी यार? ओतऽ डेढ़ गाम में पूरा आगि लागि गेल या सार के। की भऽ गेलै भाई? की भऽ गेलै? की भऽ गेलै? की भऽ गेलै? की भऽ गेलै? अरे भाई आगि लागि गेलै यार भरि गाम में। केना भाई? हमरा मना केला के बादो ई सब पाकिस्तानी सबसँ 11 रुपया पर मैच लऽ लेलकै। अच्छा। बॉलिंग काल में पाकिस्तानी सब बॉल के जगह बम फेंक देलकै। रौ बॉय।